नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, राजदेवी पूजा वा कही दशमी के जे प्रमुख शक्तिपीठ सभक पूजा चरम पर अछि। जनकपुरमे उत्साह सेहो देखऽ लायक अछि। एहि उत्साह लाबऽमे युवा क्लब सभक भूमिका सेहो कम नहि अछि। आ एहि क्रममे हमरा सब लग महावीर युवा कमिटीक पूर्व अध्यक्ष विनोद कुमार चौधरी जी एहिठाम आयल छथि। हुनका सबसँ पहिने स्वागत करै छी। नमस्कार। आ विनोद जी, एखन तऽ अपने सबके बहुत बड़का उत्सवमे लागल छी, यज्ञमे लागल छी। जी जी। केहन फीलिंग छै? जेना अपना सबके होइ ने मिथिलामे एगो बेटीके जे बियाह करै छै आ जे उत्साह रहै है, हाँ हाँ तेहन हमरो सबके उत्साहित रहै छी। मन्दिरके अपन दुल्हन जैसन सजाबैके बजाबैके, माता तऽ हमर सबके दुल्हनिए जैसन भऽ जाइए। तऽ पूरा अभी तैयारीमे लागल छी। हमर सबके बरियाती आयत अष्टमीके। अच्छा, मने बरियाती अर्थात हमर सबके जे लड्डू चढ़ैके गाँव गाँव से आके रातिमे छागर चढ़ैके लोक अपन बड़ी श्रद्धा से आयल रहै छागर चढ़ाबै, तऽ हमर सबके बरियाती ओहि दिन अतै। जी, मने जानकी जी मैया के जे विवाह हेतै, विवाह पंचमी में अगहन में होबऽ के छै, जी। ताहिसँ 2 महीना पहिने एहिठाम अहाँके ओहिके ओकर तैयारी हो। तैयारी छै एक प्रकारसँ। जी। कारण दुनू तऽ देवी अपना सबके तऽ वएह होइ छै, एकेटा देवी छथिन, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, तीनू तऽ करीब करीब कहै छै कि तीनू एकेमे छथिन समाहित। उनका जे सब स्वरूप सब है कि। जी जी। तऽ एखन केना दिनचर्या चलै छै अहाँ सबके? हमर सबके आब तऽ देखै छियै भोरेसँ जे 2 बजे अपनेके पट खुलि जाइ है। अच्छा, रातिएमे? हाँ, रातिएमे। कैला कि एहि एरियाके चारू तरफके महिला सब अपनेके 2 बजेसँ मंदिर आबैके शुरू भऽ जाइ। 2 बजेसँ लगभग लगभग 10 से 11 बजे तक लोकलके प्रेशर रहल। ताहिके बाद 12 बजे आरती भऽ के 2 घंटा मंदिर बंद भऽ, ताहिके बाद गाँवके आदमी सबके अपनेके 2 बजेसँ दर्शन करे के शुरू भऽ जाइए। ई सब दिन अहिना भऽ रहल छै? डेली। कलशस्थापन डेली। दिन से? डेली डेली, घट स्थापने के दिन से। अच्छा। ताहिके बाद 2 बजे जे गाँव के महिला के जे शुरू हुई तऽ 5 बजे तक लगभग गाँव वाला खत्म भऽ जाइ। तऽ 5 बजे के बाद की भऽ जाइ, अपने के लोकल महिला सब दीप लऽ के माता के प्रांगण में प्रत्येक घर से, कोनो घर नहि छूटतै। अच्छा। सब महिला सब दीप लऽ के आयल, अंगना में दीप जलेलक। भोर में कि साँझ में? साँझ में। अच्छा, साँझ में। भोर में अगरबत्ती फल फूल लऽ के ओ सब पूजा कर छथिन आ साँझ होइते दीप लऽ के अभी दीप अंगनामे जलेलक। ताहिके बाद 7 बजे माताके आरती भेल। आरतीमे सब अपन सहभागी उभागी भेल। 8 बजेके बाद हमर सबके भजन संध्या शुरू भऽ जाइ। अच्छा। ओ भजन संध्या लगभग लगभग रातिके 12 बजे तक चली, 12-1 बजे तक। 1 बजे सम्पन्न भेल, मन्दिर धोआयल, 2 बजे से फेर दर्शन शुरू। तऽ हमर सबके जे युवा सब है, माताके आशीर्वाद है एहन कि 1 घंटा से 2 घंटा सुति के फेर अपन नित्य काममे लागि जाइ। अच्छा। हमर सबके दिनचर्या राजदेवी मंदिरके प्रांगणमे गुजरैया। ए मने अबेर राति तक अहाँ सब ओतहि रहै छी आ दिन भरि तऽ स्वाभाविक छै छियै। 1 बजे रातिमे तऽ भजने खत्म भेलै, तऽ धोइत 2 बजि गेलै। 2 बजे से दर्शन शुरू होइ। ए मने एखन सबके दिनचर्या जे छै से राजदेवीय मंदिर में घुरियाइत। उहे क्षेत्रे के हमसब कोनो चीज पुछबो करब तऽ हम सर नहि बता सकै छी। अगर कोनो एहि सब संबंधी है तऽ हमरा आइडिया है, अभी बाहर के कोई आइडिया नहीं। किछु नहि। घर से फोन अभी तऽ कहै छी छोड़ू, बादमे फोन करब। तऽ ओ फेर घरके मैनेज केना होइ छै? ओ सब करै छथिन। अच्छा, लेडीज सब अपन घरके अपन कऽ लेलक, चूँकि घरोमे पूजा रहै छै। एगो की देखल गेलैए अपनेके, महावीर युवा कमिटी से संबंधित जे भी व्यक्ति है या ओहि क्षेत्र के अगर संस्था में है ने, संस्था प्रति श्रद्धा रखे वाला ओहि क्षेत्र के अहाँके घर के महिला सबके ई मालूम रहे है कि ओ माता के सेवा में गेल है, डिस्टर्ब नहीं अला करे है कि उनको जाए के दर्शन करे, साँझ में भजन देखे आवे के। तो ओहि के जे सारा व्यवस्था कही चल जिंदगी भरि तो सब चीज करी के कम से कम 10 बजे हमर घर के आदमी के तो ये सहभागिता है। 10 दिन, फिर 10 दिन के बाद तो वही दिनचर्या में लाके डेली कमाए के डेली खाए के। अच्छा, ई भजन संध्या में स्पेस कहै छै बड़ छोट भऽ जाइ छै, एकरा केना अथी कयल जा सकै? निश्चित रूप से स्पेस छोट है। तो ये की अपने के धारणा है कि हम सब एगो पहले जब मंदिर साँझ के 7-8 बजे के बाद खाली भऽ जाए, तो शुरू टाइम में तो बाहर से कलाकार सब तो नहीं अभी, तो अही है कि अपने के श्याम मित्र मारवाड़ी सेवा समिति के श्याम मित्र मंडल के सबके रहे, तो उनका सबसे करे कुछ दिन मिथिलो नाट्य कला से करवैले रहिए, तो लोकल टाइप में करे अंगना में कि अंगना कनिका जगमगायल रहे, एहन चापो नहीं रहे। जी। तऽ रहै होय अङ्गनामे लोक अपन दर्शन करै, 11-12 बजे हमसब 11 बजे तक खत्म कऽ दी। लेकिन एकर जब जे स्वरूप जब बदलैत गेलै, दूर दूर तक विज्ञापन होतै, रातिके अपनेके एहन प्रेशर भऽ जाइ है कि धाने नहि सकै छै। लेकिन एहि की भऽ जाइ कि बाहरमे स्पेस न है। अच्छा। पूरा तू गुठी अहाँके कचरा बना के रखले। तऽ एक बार हमसब प्रयास कैली, शंभू जी अध्यक्ष रहे बाहर करे के। अहाँके बाद की अहाँ सब? नहीं नहीं, हमरा बाद कि बाहर एक बार कराबे। हमसब बड़ी उत्साह भऽ के अपने के राजस्थान से कलाकार सब मंगेली, वो गुठी के ठीक सामने में वही मंच बना के हमसब कैली। लेकिन माता के महिमा कहियो या हमर सबके विफलता कहू, हमरा कोई शर्म नहीं लगे अपन विफलता कहे में। ओ एक प्रोग्राम नहीं जमले अपने के शुरू हो या जे कि बहुत बढ़िया कलाकार सब रहे, लेकिन 1 से 1.5 घंटा में सब उठ के चलि जाए। अच्छा। आ हमसब जे 1-2 दिन के बाद प्रांगण में गेली तऽ माता के शून्य भऽ गेलै। प्रांगण लगे जेना कुछ हइए न है। अच्छा। तऽ हमर सबके कंसेप्ट बनल कि अभी जे दिन तक जब तक बाहर के एकदम सौंदर्यकरण सब नहीं भऽ जाइ है, माता के जे गेट के ठीक सामने जे गुठी वाला घर है, तऽ ओहि के भटका के पार्क जैसे मिला देबै कि जे ओहि जे भजन होतै तब माता से आई कंटेक्ट रहतै। जी जी। ई देवाल अगर टूटि जाइ है तऽ माता तऽ एते कम्प्रोमाइज करतै कि उनका तऽ सामने में भऽ रहल है ना, माता देख रहल है, माता देखे देखियौ हमरो यहाँ से भुलकि रहल है, माता ओहि से देखै है तऽ हमरा सबके प्रोत्साहन होइए। तऽ आब दिक्कम सिकम कऽ के एगो हम की आग्रह बार बार करैत रहै छी कि ई कार्यक्रम करै छी हमसब विशुद्ध रूपसँ महिलाके लागी, पुरुष सब अहाँ सब नहियो आयब तऽ होतै, कैलाकि अहाँ हम अहाँ 18 जगह जगह देख लै छी सालमे इहे 5 दिन जे है जे सभ्य रूपसँ, जे सभ्य रूपसँ आ भव्य रूपसँ महिला सब घर से आके ओहि माताके दरबारमे 12 बजे राति तक बैठी। पहिलुक इहो कंसेप्ट देख लै छी, हम अपनो झेलले छी जे धियापुता रही तऽ गर्दन में हींग लहसुन बान्हि के दसवीं में बाहर निकलबो नहीं प्राय करै 5 बजे घर में माय कहलक कि जे तू घर से कोई नहीं निकलते, डनिया सब घूमी घूमी। देखियौ एहन एगो समय एलै आ माता के कृपा भेलै कि जन्मौती बच्चा के लऽ के छठियार होइ है तऽ 10वीं के अपने के माता से आशीर्वाद ले आबे जाइ है। आ 1 साल 2 साल के बच्चा है तो ओकरा कन्हा बधा के भजन संध्या में रही बैठल 12 बजे राति के निकली। अब पहले कहलिए ना कि 12 से 1 बजे तक चली, 12 बजे राति वो अपना घर जाए, कहाँ है डाइनिया कहाँ है जोगिनिया। तो ये सब माता के महिमा है आ केकरो घर से रोक ना है कि कोई महिला नहीं जाते। जे महिला के अगर माई बहन बेटी के जे घर में अगर बैंडो होती कि हाँ नहीं निकल, किनका हम दोसर भाषा में बोल कि हाँ तू घर से नहीं निकल सके छे, ओकरो 10 दिन का आगे फ्री रही कि जो तू माता के भक्ति कर। तो एगो सर्दी एक एहन भऽ चुकल है। जी जी, ताहि दुआरे जे छै से भीड़ होइ छै, लेकिन एकरा हम बाहरमे लऽ जाके अवस्था नहि छै। हाँ, एगो कंसेप्ट और बनेलियै, जेना एगो हमसब पार्क के कल्पना कैलियै, जेकि हमरा सबके ऑफिसमे जाब एगो डिजाइन बना के रखल है। अगर वो पार्क बनि जाइ, हमसब ओना प्रदेशो सरकार से आग्रह कैले छी, नगरपालिका के हस्तांतरणे कैले छियै, ओहिके सब प्रपोजल सब बना के अगर वो पार्क बनि जाइ है तऽ एगो ई दसैँ तऽ सिर्फ 10 दिन के है। हमर सबके कंसेप्ट की है कि जे बाहर से जे टूरिस्ट सब जे अबै है तऽ मार्केट में अहाँके या दर्शन करते राम मंदिर जानकी मंदिर या जे भी मंदिर सब है ओहिमे करते, उनकर मार्केट में बैठे के बास न है। तो की कैलक दर्शन उर्शन कऽ के खाना खेलक आ लॉज पकड़लक। तऽ ओहिमे जे अगर लाइटिंग कऽ देबै, पार्क बनले रहतै, कुर्सी सब रहतै, तऽ ओ 1 घंटा 2 घंटा ओहि काटि सकै। जी जी। तो पर्यटक दृष्टिकोणसँ हुनका सबके सेफो बुझाती कि मार्केट के बीच में छी। दोसर की है कि अगर जनकपुर में बहुत श्रद्धालु सब अभी जे हमसब प्रवचन कराई तऽ 3 गो जनकपुर में जगह है, जानकी मंदिर 12 बीघा, तिरहुतिया गाछी। हाँ। तऽ जानकी मंदिर एक कोई पकड़लकै, 12 बीघा वाला जाय ला लोक नहीं चाही कि बहुत दूर भऽ जाइ, तिरहुतिया गाछी जाय ला चाही, तऽ मार्केट में एके गो, तऽ एक कोई के कैंसिल या तो ओकर कार्यक्रम फ्लॉप होते उनकर या ओ कार्यक्रम के पोस्टपोन कर देते। तऽ हमसब चाहै छी एगो तिरहुतिया गाछी अथी जानकी मंदिर में होते आ एगो राम मंदिर में होते, दुनू होइत रहते मार्केट में। जी जी, भीड़ अपन मैनेज होइत रहते, होइत रहते। आ आबे जाय वाला के बढ़िया चाप रहती राम मंदिर में, कि सारा जगह के रूट पड़े ही वो। तो ओहि हिसाब से हमसब पार्क के कल्पना जानकी मंदिर के बाद तो यदि सबसे बेसी पर्यटक पहुँचे वाला जगह छै राम मंदिर। राम मंदिर, आ जेकि जानकी मंदिर से अपने के पुरान है राम मंदिर। जी जी, लेकिन ई ओझेल में पड़ल है। अगर कोई वीआईपीओ जनकपुर में अभी है तब की कंसेप्ट है ये के बाहरिये के हम नहीं दोष देबै, बाहरी हाकिम के अहुआ के जे बड़का बड़का सब छथिन ल पहिला एयरपोर्ट बाटा झड़ने जानकी मंदिर दर्शन गर्ने आ फलानो फलानो ठाउँमा जाने, जेकि रास्तामे राम मंदिर पड़े। राम मंदिर के बादे जानकी जानकी मंदिर, लेकिन राम मंदिर में नहीं। तो हम सब जे अगर कोनो वीआईपी के आगमन हो या वही अगर हमरा सबके अगर जायके मौका मिलिए तो हम सब राम मंदिर कैला नहीं, राम मंदिर राजदेवी मंदिर होइत, राजदेवी मंदिर जानकी मंदिर से आओ अथी एयरपोर्ट से राम मंदिर के गेट पर गाड़ी रोकू, उतर के जेथिन अहाँके गाड़ी जते राम मंदिर अथी राजदेवी मंदिर के पीछे, राम मंदिर में दर्शन करा के राजदेवी मंदिर में निकल के जानकी मंदिर, ये तो एकदम इजी है। अच्छा विनोद जी, पूजा पर एबे करब। जी जी। चूँकि अहाँ सबके बड़ी भूमिका अइ महावीर युवा कमिटी के, स्वाभाविक छै जे महावीर युवा कमिटी वर्षोसँ काज कऽ रहल छै, अहाँ अध्यक्ष रहि चुकल छियै। महावीर युवा कमिटीके कएटा पूर्व अध्यक्ष जी सब संगे हमसब बात केलहुँ, वर्तमानो अध्यक्ष जी संगे बात केलहुँ। अपनेके महावीर युवा कमिटीमे प्रवेश केना भेलै? एकर हम संस्थापके छी। अच्छा, संस्थापके छी अहाँ? हम संस्थापक। ओहि सिस्टम समयमे सिस्टम की रहै, सचिव आ सह सचिव होइ। अभी जेना महासचिव सचिव है ने, तऽ सचिव सह, तऽ हम सह संस्थापक सह सचिव छी। आब एकर गठन केना भेलै से तनिका हम ओहिमे राजनीतिक संस्थापक सह सचिव छी। हाँ, तऽ ओहिमे हम ओहिके टिप्पणी केलक कि ओहिके जोड़बै तऽ तनिका अन्यथा भऽ जेतै। एनाहिते चौक सब रहै कि चल केना कयल जाय, तऽ हमसब अन्यथा केला हेतै, जे छै से छै। नहि, ओ कनि अलग मैटर है, ओहि लए कऽ हम नहि टच करना हमरा बुझल है जे महेंद्र नारायण निधि के प्रति एकटा आक्रोश रहै ताहि दुआरे। हाँ, तऽ ताहि लए हम कोन बड़का बात नहि, हम नहि टच करब, कैला कि आब एगो युवा क्लब में लागल आ सारा जगह से हमरा सबके तब केला किनको हम नाम लिए, तऽ ताहि लए तो सब साथी सबके सहमति भेलै। तऽ ओहि बगलेमे जे विश्वनाथ जी के जे धर्मशाला है, जे कमिटीके जस्ट सटले, ओहिमे सब साथी सब बैठलियै, तऽ ओही बात एलै कि केना होतै जे युवा सबके पावर, तऽ कुछ संस्था रही तभिए होई। आब देखै छियै अपना सब जाइ छियै, कुछो नहि होई। तो ये बात एलै कि महावीर चौक है, एहि महावीर चौक आइके नाम नहि, आजीवन नाम है। ओहि मंदिरो रहै बहुत पहिले, हनुमान जी के प्रतिमा रहै पोल लग, जे बस पार्क जाय आ पेठियाके रास्ता जे से फूटी छै। जी जी ओहि अब कहाँ दुनी हम माइ सब कही कि ओहि एगो झोपड़ी रहै आ ओहिमे हनुमान जी के मंदिर रहै, तो ओहिके तो अतिक्रमणकारी सब ओहो टाइममे रहै ने, तो तोड़ि के अपन जमीन तमीन बढ़ा के हटा देलकै हनुमान जी जी। नहि, ओहिके लेल तऽ बहुत दिनो नहि भेलै शायद। हमसब शंकर बच्चा स्कूलमे पढ़ैत रही तैयो एकटा मन्दिर छलै ने ओहिठाम महावीर के बगलमे, एहि साइडमे अपने रोड पर है ने, ओ बहुत पहिले के, हम अपना सब नहि देखले होबै। तऽ ओ अपने के की कहलकै, अहाँ चलि एलियै नोनिया कुटी लए कमिटी के बगलमे, ओहिमे नहि, ई महावीर चौक वाला मे जे बस पार्क वाला रास्ता है, तऽ कि एगो ई खोलल जाय। तऽ बात होलै कि महावीर युवा क्लब, तऽ कहलकै क्लब वाला सब खेल कूद करी, अपना सबके तऽ रचनात्मक काम सब करैके है, तऽ महावीर युवा कमिटी, तऽ महावीर युवा कमिटी के सबसँ अग्र स्थान के किनकर रहै महावीर युवा कमिटी के खोलऽमे? नहि नहि, कल नहि, एगो समूह जे बैठली ने सब युवा सबके, युवा सत्यनारायण शाह जी जे उपाध्यक्ष। नहि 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 नहि, कोई कहिए भ्रमित कहिए, हम भ्रमित बात नहीं करब। अच्छा, हाँ, तऽ ऑलरेडी संस्थापक में से सब साथी सब बैठलिए आ ओहिमे हम सब बच्चा रहे, आइ से 35 साल पहले के बात है ना, तो हम सब बच्चा रहे, सीनियर सब जे रहे बुजुर्ग सब हमर सबके ओहिके नेतृत्व देलकै हमरा सबके, लेकिन हुनकर सबके पहल में सब जे बैठले आ तब ये बात होलै कि कमिटी खोलल, महावीर युवा कमिटी खोलल जाय। तब कहल गेलै सबके कि जे अहूँ सब रहू, तऽ कहलकै नहि हम सब नहि रहबै, रह तू सब। तऽ ओहिए से सिलेक्ट भेलै कि फलनाके अध्यक्ष बनायल जाय, फलनाके उपाध्यक्ष बनायल जाय, फलना सचिव। सचिव में गोपाल जी रहै, गोपाल गुरुंग, ओ विद्युत में काम करे, तऽ कहलकै कि मोहल्ला में कनिका लिखे पढ़े में ओ जनै है, तऽ उनका सचिव में धऽ दे। ओहि पहिले तऽ ओहि हिसाब से दिया ने कोन चीज में के दक्ष है। जी जी। तऽ सचिव में गोपाल जी के देलकै। आब कहलकै गोपाल के बाद नंबर के कर, अभी तऽ विश्वनाथ सब रहे, तऽ कहलकै नहि विनोदो बढ़िआँ लिखी है, ओना हम अपन बड़ाइ हम अपने कऽ लेली। कहलकै ओकरा सह सचिव में धऽ दे। गोपाल जी कहलकै कि जे हम कर्मचारी छी, हमरा बेसी टाइम ओ नहि रहत, तऽ कहलकै तू देख रेख देख कऽ दिहऽ आ विनोदके रख दही सचिव में, सह सचिव में, ओ अपन करतै। तो ओहि हिसाब से एगो कमिटी गठन, कोई आगे बढ़ल नहीं, कोई पीछे बढ़ल नहीं। अच्छा, एगो सामूहिक। हाँ, सामूहिक बैठली। आब हाथ तक खोलिए देली जब महीना नहीं देवल बात, ओहि से हमसब आक्रोश में अयली गोपाल धर्म, अच्छा ई विश्वनाथ जी के धर्मशाला में सबके वही बैठली आ वही भऽ गेलै कि ओ कमिटी खोलत। तो महावीर युवा कमिटी ओना खुललै। तब बात अयलै कि महावीर युवा कमिटी तऽ खुलि गेलै, तऽ एकर तऽ पहिल कोनो काम होइके चाही धार्मिक। जी जी। तभी जे महावीर मंदिर है, वो ये इनार रहे। अच्छा। ओ सरयुग चौधरी के इनार रहे, उनकर अरे वंशजे बनल रहै, हुनकर बाप दादा सब बनैले रहै। तऽ ओहि जे बगलके घर उर जे बनतै तऽ ओहिमे अतिक्रमण कनिका करैत रहै। तऽ कहलकै कि अगर ई मन्दिरे हनुमान जीके जे बनायल जाय तऽ पहिल काम इहे होतै। अच्छा, शुरुएमे? हाँ, स्थापने कालमे? स्थापने कालमे। तऽ इहे होतै। तऽ कहलकै एहिमे शुभ काममे की है। तऽ तभी तऽ ओहिए से कमिटी गठन भेलै आ ओहिए से सबके नगरपालिका गेलै। नगरपालिकामे एगो निवेदन जे एना एना अतिक्रमण भऽ रहल है आ ये मन्दिर बनतै। तऽ मन्दिर बनैके जे बात आयल तऽ समिति सब तऽ हमसब तऽ नया कुछो नहि, तऽ ये रहै जे बुजुर्ग सब, बिल्टू भैया भऽ गेलै, अरुण सिंघानियाके बाबू जे बद्री सिंघानिया जी छथिन से सब, जयप्रकाश भैया रहै, राम गोविन्द भैया, प्रमोद जीके बाबू राम गोविन्द भैया, ई सब बुजुर्ग सब रहै। उनके सबके जिम्मा दऽ के कि ई मन्दिरके निर्माण के, तऽ उहे सब पैसे कलेक्शन करै। आ उहे सब हमसब श्रमदान करी। तऽ हम श्रमदान केना? तऽ हमसब अपने से कोरिए, जनो कोरे, हमसब अपने से ईंटा उठैए। जी, मने एकटा जन बराबर के काम जे छै से अथियो कऽ दिए। हाँ, सब। और ई मसाला ढोइए, 2 गो लेबर रखी, एगो मिस्त्री आ बाकी 10 गो लेबर हमसब अपने रहिए। अपना हाथ से हमसब ओ सब। शिलान्यास के केने छै? शिलान्यास कोइ नहि की कहली, सब अपने बनो। हाँ हाँ, शुरू भऽ गेलै। एखन तऽ दर्शनीय स्थल भऽ गेल छै ने ओहिठाम। तऽ लोकके शनि मंगलके तऽ ओहुना भीड़ रहै छै आ दोसरो दिन लोक दर्शन करऽके लेल महावीर मन्दिरमे पहुँचै छै। तऽ अपनेके जे ओहि मन्दिर हनुमान जीके जे स्थापना भेलै तऽ बहुत विधि विधान से भेलै। जी जी ओहिमे प्रकट अथी हनुमान जी महाराज छथिन। कोई माने या नहि माने, ओहिमे प्रत्यक्ष है। जी जी उनका जल में, दूध में, घी में जते अथी जे होइ है, ओ सारा चीज से भऽ के उन सिद्धि हनुमान जी महाराज छथिन। जी, ताहिके बाद अपने केना अध्यक्ष बनली? सह सचिव बाद शायद महासचिव सेहो भेल छी? हाँ, सचिव पहिले, अथी स्थापक संस्थापक भऽ गेलियै हम। सचिव। सचिव। ताहिके बाद जे निर्वाचन भेलै, रमाशंकर जी के अध्यक्षतामे गठन, तऽ ओहिमे हम महासचिव रही। ताहिके बाद श्रेष्ठ, उनका बाद श्रेष्ठ जी के पाला अलै, तऽ ओहिमे हम अथी उपाध्यक्ष रही। ताहिके बाद सुनील जीके पालामे निर्देशक रही। ताहिके बाद अध्यक्ष। हमर पाँचमा नंबर अध्यक्षमे। पाँचम अध्यक्ष। हाँ, पाँचम। अच्छा, अपनेके कार्यकालमे केना ई खास कऽ पूजा होइ? देखियौ, पहिलेके सिस्टम की रहै, हमसब जब स्थापना कालमे पतक्खा जे ओ बियाह शादीमे ने ओ झंडा बना के टंगे छै, तऽ टांगि दिए आ रातिमे मेघ अबै तऽ गलि जाय, तऽ फेर भोरे टांगी। ओहि समयमे तऽ दसमीओमे बड्ड पानि पड़ै छलै, हथिया प्राय दसमीएमे रहै छलै। आ रोलेक्स सब टंगी। तऽ ओ रामा शंकर जी जे सेकेंड बेर जे संस्थापनके अरुण भैयाके बाद जे ओ बनलै, अरुण भैया लगभग अपनेके 4.5 से 5 साल रहलै। जी, अरुण शाह। अरुण शाह 4.5 से 5 साल रहलै। ताहिके बाद जे निर्वाचन भेलै तऽ ओ रामशंकर महतो जी ओ अध्यक्ष बनलथिन। तऽ हमरा सबके कॉन्सेप्ट आयल कि एक बेर पंडाल लगायल जाय। जे ओहि टाइममे जनकपुरमे पंडालके चलन नहि रहै, तऽ पंडाल मिलतै कतऽ? तऽ पता लागल गब्बर सिंह कहिके एगो राम चौक पर अथीवला रहै, ओ लाइट उटके काम करे, रथ उथके। जी जी तऽ कि ओकर पंडाल है ओतऽ मधवापुरमे। तऽ हमसब मधवापुर गेली, हुनकासँ बात उत केलियै, सब बात उत भेलै। तऽ एहिसँ ट्रक लऽ के गेली। आब ओहि लेबर नहि, तऽ हमसब अपनेसँ बाँस लदले छी, पूरा टेंटके सामान लऽ देली। एगो साथीके बहिनके घरे जाके, ओकरो बहिन नहि रहै, अपनेसँ हमसब खाना बनैली। आदमी जे अभी कही कि जे पैसा पैसा या कैलकुलेटर पर पैसा जोड़े है, पैसा नहीं खर्चा होती संस्था के या जे भी से। तो की कहली, ओकरा घरे जाके चाउर दालि, ओकरे भात दालि आ तरकारी तऽ बनाबे अबे नहि, तऽ तरुआ छनले रही। ओ खा के मधुआपुर से, मधुआपुर में अपने से बाँच गई। जे हम जे देबै अथी के ज्याला जे देबै, ओ पैसा तऽ संस्था में ओ काम लगतै। तऽ अपने से हमसब बाँस लोड कैले छी। तो एक गाँव के आदमी सब कि बाप रे, तऽ कहाँ से एते लड़का ले? 20-25 कोई गेल रही। सारा आदमी 2 ट्रक अपने के बाँस सब लादि के, पंडाल उंडाल के सब सामान लादि के, ओकरा घरे खाना बनैले, सब कोई खाना उना खा के रातिमे आयल छी। जी जी तऽ ओहि टाइम से पंडाल के शुरू भेलै। नहि तऽ हमसब अपने हाथ से खम्मा खुट्टी गाड़े वाला, हमर सबके जे ठेला पड़ि पड़ि जाय, अपने से खम्मा खुट्टी गाड़ी। आब तऽ आधुनिक जमाना हो गेलै, आब तऽ अभी देखैत सब टेंट वाला रहल, लाइटिंग वाला रहल। नहि तऽ पहिले अपने हाथे से होइ। तऽ हमरो टाइममे तऽ टेंटे सब रहै आयल, लेकिन लोकले टेंट रहै। अच्छा, बाजा फूल फाल सब बाहर से अबै। जी, आ ओहिसँ ओहू समयमे जे छै से छागर जे कटाइ तऽ पैसा लै? जी, 50 टका रहै। 50 टका। अहाँके कार्यकाल 50 टका? 50 रुपया। ई शुरूमे अपनेके 5 रुपया रहै। अच्छा, जे अहाँ सब हमसब महावीर युवा महावीर कमिटीके कमिटी, हाँ। रही सह सचिव रहती है। हाँ, 5 रुपया रहे। अब जेना समयके हिसाबसँ वृद्धि होइत गेलै तऽ 50 टका रहै। 50 टका भऽ गेलै। अच्छा, ओहि समयमे जे छै से भीड़ कतेक रहै? अहिना भीड़ होइ? भीड़ तऽ एहने रहै। भीड़ रहै, लेकिन एते चाप नहि रहै, ऐसे कनि जनकपुर कम। वृहत भऽ हाँ, गेलै। हाँ, हाँ। बाहर बाहर तक ओते लोकके आइडिया नहि रहै कि आब जे छै एकर प्रचार प्रसार सेहो भेलै तऽ दूर दूरसँ सेहो आब तऽ दर्शन की करऽ भऽ अबै छै। गेलै, अब हमर रिश्तेदार इंडिया में है चाहे नेपाल में कहीं दूर है, ए कहाँ से दसैँ में आबो ना जनकपुर, जनकपुर के दसैँ देखे लायक है। जे अगर ओहि संस्था के या ओहि मंदिर के विरोधो में बात करी, लेकिन उहो अपना रिश्तेदार ला फोन करी के आबो ना जनकपुर में, एना एना होई है। अच्छा, एहि 2 बेर 3 बेर विरोध के बात करू, विरोध के करै छै? विरोध के करी? जेकरा कोनो काम धंधा न है। अच्छा, जकरा काम धंधा। हाँ, तो ओकरा एगो उहो कामे है। अच्छा, विश्व कोनो बात के विरोध करी। हाँ, उ अपन लागल रहल आ खुश होइत रहल। तो उ ओहिसे नहि हमरा सबके एला फर्क पड़ैया कि उ हमर विरोध नहि करी, उ जनकपुर के विरोध करी। विरोध कथी? 10 दिन ओहिमे जाइ छी, काम करै छी, फेर जाइ छी पेटी दराज बेचे। सुनील चल जाइए अपन किराना के सामान बेचे। जी जी लेकिन की है कि जनकपुर के आदमी सब चीज़ बुझे, लेकिन बाहर के आदमी के कंसेप्ट में क्या होता है, जनकपुर को तो इतना ऐसा ऐसा कह रहा है, लेकिन वहाँ तो बहुत घोटालेबाजी होता है, तो ई जनकपुर के बदनाम कर रहा है। उ खुश तऽ भऽ रहल है, अहाँ जे लेकिन छै से जनकपुर के बदनाम दू कर सए रहल है। रुपैआसँ छागरके दाम 300 कऽ देलियै तऽ ओकरा ओ सब विरोध करै छी तऽ ओकर बात तऽ सुनऽ पड़लै ने? हमसब किन सबके बात सुनै छी, हमसब किनको कुछो नहि केले छी। तऽ एके बेर एते पैसा बढ़ाबऽके किया जरूरत पड़ि गेलै? जरूरत समय करलकै। 10 साल से हमसब नहि बढ़ेले रही। 3 साल पहिले अपने क्या जे कोरोना रहे आयल, हमरा सबके आइ से 4-5 साल पहिले ही इच्छा भेल रहे कि 25-30 रुपया बढ़ा देल, महंगाई बढ़ि रहल है। एगो हमर सबके उ नहि सीधा बुझाई कि हमसब बढ़ा देली। अपने के काटे वाला के पैसा देवे पड़ी, रसीद काटे वाला के, बोका काटे वाला के, रसीद काटे वाला के, खुखरी बजे शाम चढ़ब। छागर काटऽ वाला तऽ कहै छै क्लबे के लोक सब रहै छै। क्लब के कटी, क्लबो के लड़का सब, लेकिन जे पहिले की होई अपने के, हमसब कोनो परंपरा जे बैठी ओहिमे तऽ तोड़ लाना चाहै छी। गुठी, सिगरेट फैक्ट्री आ सेना के कुछ आदमी सब अबै काटे पहिले। तऽ ओहि ईमानदारी पूर्वक सब काम होइत भाई। उ आब अलै तऽ कहलकै जे हमरो सबके कुछ देबे पड़तै। तऽ काटे, खस्सी काटे वाला के पैसा, रसीद जे कटी होइए ओकरो हमसब ज्याला दै छी। 1 रुपया एगो रसीद काटे के दै छी। जे आदमी रसीद कटी तऽ हमर क्लब के नहि कटी, उ गुठी के जिम्मा लै, भर हिसाब के रखतै? अब लाखों लाख के बात रहै। तो उ गुठी से वो कर्मचारी के अपन हायर कैली आ ओकरे देली, अकाउंटेंट के देली हिसाब तिसाब मिलाए वाला के। यहाँ तक कि विद्युत जे हम यूज करै छियै, विद्युतो के पैसा तिरै छी। ई 10 दिन जे यूज करबै अपने के, हमरा सबके अथी लगी। आ इहो चीज हमरे पालामे भेलै। पहिले अपने के पोल से जे लाइन खिंचाइ तऽ कभी की होइ कि जे जनक चौक लग तार टूटि जाय तऽ साँझके टाइममे हमेशा लाइन डिस्टर्ब होइ। तऽ राम युवा कमिटीमे अध्यक्ष जितेंद्र रहे, यानी हम महावीरमे हम रहे। एस पी साहबके एगो बैठक रहे अथीमे, दसैँ सम्बन्धी व्यापार संघमे सब कोइ, एस पी साहब, एस एस पी साहब, सी साहब, सब कोइ रहे बैठल, विद्युत उद्युत सब रहे। तऽ विद्युतके बात अलै कि जे भाइ दसैँमे तऽ लाइन देबे पड़लै। तऽ कहै कि के गर्ने हजुर, यस्तै उ हुन्छ उ हुन्छ करे। हम तऽ हमही प्रस्ताव देली, जितेंद्र से बतिया लेली कि दोस्त, अगर अगर हमसब किनिए लै छी बिजली तऽ ई केकरो एहसानमंद नहि रहब। जी जी आ तब अभी जे एस पी साहब रहतनि, अपनो सब हिचकिची जे मंगनीमे जोड़ि दै छै। आब उ कहै एता सर जम्फर लगाइ दिन, एता तार फँसाइ दिन छै, त्यस कारण यो हुन्छ हुन्छ। ई नाटक सबसँ बढ़िआँ तऽ किछु रकममे तीर देल जाय। जी जी तऽ ओहि हम प्रस्ताव देली कि एना करू हाकिम साहब, अपने ओहि ट्रांसफार्मर लगा दियौ आ विद्युत के जे यूनिट के जे पैसा होतै हम सब देबै, दुनू क्लब तिरबै, हमरा सबके मीटर लगाउ, हम बिजली खरीदब, हम एज ए ग्राहक हमरा सुविधा चाही। तऽ एस पी साहब कहलकै तब करै सकियो अहाँ जे बार बार देखब छी कि एके गो ट्रांसफार्मर ई सब लोड दऽ दैत, अहाँ ट्रांसफार्मर हमर अलग जड़ान करू आ ओहिमे से राम आ महावीर के लाइन डिस्ट्रीब्यूट होतै, आ ओकर हम रकम तीरब आ हमरा लाइन चाही। तऽ ओहि एग्री भेलै, सब बात ओहि सही तही भेलै। तऽ ओ तहियासँ जे छै से तऽ अपने के ओ ट्रांसफार्मर ध्यान देल होबै कि जे राम मंदिर के पार्क में लगे, 10 दिन के लागी मात्र ओ ट्रांसफार्मर लगे लगे आ ओ लाइन उन करके हटि जाए। तब हमसब लड़े लगली, भाई हमरा सबके तऽ लाइन चाही। तऽ ओहि टाइममे तऽ लाइन डिस्टर्ब होय, तऽ की कयल गेलै, एगो सहमति भेलै कि गाँवके लाइन सब अपने के पीक टाइम में, साँझ के टाइम में काटि देल जाय। आ बहुत बार तऽ लोडो सेटिंग 18-18 घंटा के रहे, तऽ गाँव सबके लाइन सब काटि काटि के आ राजदेवी मंदिर क्षेत्र के लाइन 24 घंटा, तैयो हमसब संतुष्ट नहि रहै छी। लाइन रहै है लेकिन हमसब अपन जेनरेटर तैयार पाँच तैयार नहीं, 5 से रात के 1 बजे तक चालू रही। ए अच्छा, 1 मिनट झैप होए के मतलब है पूरा मंदिर में भगवाने करे कुछ होए, कुछ से कुछ भ सकी। एते भीड़ रहे, भीड़ पूरे चाप रहे, यहाँ घुस नहीं सके छी आराम से। एक आदमी बदमाशी कर देलकै, हाँ, पत्थर फेंक देलकै, किछु कर देलकै, तऽ अपने के पूरा हल्ला होने के राजदेवी मंदिर में ना भेलै। तो अपने के 5 बजे जेनरेटर चालू हुई, वो साइलेंट, पता नहीं चलत जेनरेटर चले है, साइलेंट जेनरेटर रही, 5 बजे चालू हुई है, वो 1 बजे रात में बंद हुई। हम सब हजारों लीटर डीजल खर्चा कर छी तेल में, लेकिन कतऽ जी अपन कहानी सुनाबे। अही सबके लेल दाम बढ़ेलिया, अही सबके लागी नहीं, ओहिमे और चीज सब है ना। तो 10 साल से नहीं रही बढ़ैले, सारा चीज के महंगाई पड़ले। 500 रुपया करी तऽ कम होते। अच्छा, तो कैला कम होते? अहाँ जाइ छी अगर कतहु जनकपुर छोड़िके कहीं जाउ बलि कराबे, अहाँ अपन गेली बलि कर रसीद कटाउ, अपने के परल स्थान में 500 रुपया ली। जलेश्वर में जे कोन भगवान के पूजा है, नाम अभी हम बिसरि रहल छी जी, संसारी माई, संसारी माई। तऽ संसारी माई में व्यवस्थापन करे हमही सब जाइ छी, ओहि के जे बोका बलि हुई हमही सब करै छी। लेकिन एगो परवा के ये रेट रही 100 रुपया। जी जी, जेकि राजदेवी में नहीं परवा निःशुल्क है। तो 10 साल से नहीं रही बढ़ल, सब चीज़के बढ़त गेलै, क्लब धानैत गेलै। हमर सबके एगो और कंसेप्ट बनल है कि पहिले हम एक एक क्लियर कहि तब तऽ बोरा थपल, भले ही कोई सहयोग में दिल जी, लेकिन करे तऽ छै, आयोजने से जुड़ल। हाँ। आयोजक से जुड़ल है ना। ताहिके बाद ओकरा जे अबै है तऽ एगो बोका पर अपने के छागर पर 4 से 5 आदमी बाहर वाला भी, लोकल वाला तऽ सिंगल आदमी रहल, उनका सबके हम सब अब दते खोज के जी निःशुल्क खाना तऽ भोजन करब छी। अपने 5 आदमी छी, अगर 200 रुपये एक छाक के तीरी छियै तब 5 आदमी 1000 रुपया होटल वाला लेत। आ होटल में खाना मिलत कि नहीं मिलत से नहीं मालूम, कैला 1 लाख आदमी रही। आ जनकपुर में ओते बड़का होटल सब अभी नहीं भेलै कि 10,000 आदमी के एक बेर में खाना खिया सके। तो 300 कोनो बड़का चीज नहीं है महंगाई के हिसाब से। हाँ, नहीं लेबै पैसा, हम तो निःशुल्क करेला तैयार छी। संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार पूजा के खर्चा दो, हम सब तो वॉलंटियर हम काम करबे, हम सब सारा चीज करू, हमरा सबके पैसा नहीं दू। अहाँ टेंट बुक करके उनका दियौ, टेंडर करू, बिजली वाला के करू, लाइट साउंड भजन वाला के करू, हम सब वॉलंटियर रहब। खसी निःशुल्क, एक पैसा अहाँ लगानी नहीं करबै। बाजार के अवस्था से है, जब भी जाइ छी सरकार में से पूछ, हमर से लगभग लगभग 34 साल भऽ गेलै, आ प्रजातंत्रो अयला 35-36 साल भऽ गेल होतै, तहिया से अभी तक हमसब प्रयासे में छी। तऽ कहिए तोरा नहि दै हो तऽ के नहि दै, तऽ सब नेता तऽ अहिएके मंत्री बनै छै। लेकिन अहाँके नहि दैया पैसा, आ अहाँ जे छै ओकरा चुनरी ओढ़बै छियै, ओकरा झगड़ा केला नहि कऽ लै छी? नहीं नहीं, ई दरबार है। अच्छा, जे आयल तकरा स्वागत करऽ दुश्मनो अति उनका स्वागत है, हमरा विरुद्ध में जे लिखी ओहो अति उनका हम स्वागत करबै। ओ तऽ माता के दरबार है, हम दरबार से बाहर बात करबै। अच्छा, उनका से बाहर। हाँ हाँ, आ ओहि तऽ दरबार हम तऽ स्वागत करके उनका लऽ जेबै। नहि तऽ एकटा एकटा तऽ छै ने जे ओ तऽ मतोके ओहो नहि सेवा कऽ रहल छै ने, जे नगरपालिका छै, नगरपालिका कोनो मनोज साहके अपना जेबसँ पैसा तऽ नहि देबऽ पड़तै। आँय, ओ तऽ की छै जे नगरपालिकाके एतेक जनताके करके पैसा जो चलै छै, आ एहिठामके बड़का टूरिज्मके हबके रूपमे ई राजदेवी मन्दिर छै, राजदेवी पूजाके कारणसँ सेहो बहुत लोक अबै छै जनकपुर। तऽ एहिठाम अहाँके टूरिज्म बढ़ै छै, एतऽके व्यापार व्यवसाय बढ़ै छै, एतऽके सब चीज बढ़ै छै एहिसँ। तऽ नगरपालिका किआ नहि अतिरिक्त बजट छुट्टी होइ छै? प्रदेश सरकार छै एहिठाम, प्रदेश सरकार किआ नहि बजट छुट्टी अबै छै? जँ नहि छुट्टी अबै छै तऽ ओकरा चुनरी कथी लए? एहिके की है ना सर, एहिके व्यापारी ई बात बुझै है, लेकिन नेता नहीं बुझै। अच्छा, व्यापारी एहिला बुझै है कि बहुत पहले हम सब जब धियापुता, अपना सब धियापुता जे रही, तऽ बियाह पंचमी 1 महीना के लगे। जी जी, एहि क्षेत्र के आदमी तऽ दोसर तऽ कोनो कमाइ नहि, तऽ एहि एरिया के जे मुरही कचरी बेचैवला होइ या छोटा मोटा दोकानवला होइ, ओ सब 1 महीना के कमाइ से 1 साल खाइ। तऽ इहे नेताजी के कारण तऽ ओ लोप भऽ गेलै, ओ चलि एलै 3 दिन में सीमित। विवाह पंचमी, विवाह पंचमी बनैके मतलब 3 दिन होइत होइत तब ई जब कमिटी सबके जे अलै तऽ दसैँ बनलै 10 दिनके। तऽ एहि 10 दिनमे जे एहिके व्यापार व्यवसाय जे बढ़लै यऽ, आखिर जे पर्यटक अभी बड़का सामान के खतै तऽ जी जी सुततै तऽ बच्चा उच्चाके लागि कुछ तऽ किनतै, चाहे अपना एगो वस्तु हाँ, तऽ हाँ, किनतै। बाजार व्यवसाय तऽ कुछ स्वाभाविक कुछ छै जे बढ़बे तऽ करतै, बाजार बढ़लै तऽ एहिके व्यापारी सब बुझि गेलै, तऽ ओ सब हमरा सबके चंदा दै है पहिले। अभी तऽ बाजारे के अवस्था खराब है तऽ खैर नहीं कल जा सके, नहीं तो धान ले तऽ उहे सब है जी। लेकिन नेताजी सबके ई समझ में नहीं अलै कि एहिए के युवा क्लब सब जनकपुर के ई हाइट में लगल है। तऽ कभी कभी हमरा की लगत रहे कि हमरा सबके दुश्मन बुझी कि ई सब एते नाम केला कऽ ली। जी जी कतहु जाइ छी तऽ कहै हे राम कमिटी, महावीर कमिटी, फलाना कमिटी, ई सब बड़ी एक्टिव है, ओहि करू ने, खाली मुँह से मात्र। हाँ, तऽ आयल हमरा सबके कार्यक्रममे, हमर सबके नाच छी, ई छी, उ छी, पता न पावे सीताराम। अच्छा, तब आब अहाँसँ तऽ एकटा बात आओर कहि देली बजिते बजिते जे 500 रुपैआ कयल जा सकै छै, कारण आब एहि रूपसँ जे छै से लोक बाजार व्यवसायके जे स्थिति छै ताहि हिसाबसँ जे छै से चन्दा लेबऽ नहि जा सकै छी आ नहि अहाँके राज्य सहयोग करै छै, तेहन समयमे जे छै से 500 रुपैआ करऽ पड़ि सकै छै। पड़ि सकै। अब देखियौ ने, 300 रुपैआ जे हम लेबै, हिसाब जे तऽ लोक तऽ जोड़ि लै है, लोक सब हिसाब जोड़े में 500 रुपैआ कहियासँ? नहीं नहीं, ओकर नहीं, हम कल्पना नहीं कैले छी। एगो हम उ बाजे के तरफ कहलियै कि 500 रुपया के तऽ कम है, जे हिसाब से सुविधा अथी मिली। जी जी अपने के 200 रुपया हम सब लैत रहलियै दुनू क्लब के, जे लगानी देखियौ सारा खर्चा में, आ उ 300 200 रुपया में से अपने के हमरे सबके मात्र ने की कहली, काटे वाला के देली, बिजली वाला के देली, सान चढ़ा, सान चढ़ावे वाला जनकपुर से बाहर के अभी ये न है ओहन एहिठाम के शाम से नहीं चलै छै, नहीं चलै। कतऽसँ अबै छै ई? अपने के लालबंदी दिसन से अभी। अच्छा, माने वो जनकपुर में नहीं छै? नहीं। अच्छा, एगो रहे उ जे मोटका ठोर वाला जानकी मंदिर ला करे। हाँ, जानकी मंदिर। हाँ, तऽ अब शुरू से उहे करे, हाँ। लेकिन बाद में अब ओकर सब शारीरिक है ना, ओते बढ़िया से नहीं हुई। अच्छा, आ फेर ओकर बेटा सब काज शुरू नहीं केलकै। हाँ, तो ओते बढ़िया से नहीं हुई, तो कभी कथी कहलक कि दुकाने पर ले ले खुखरी चढ़, अब मंदिर में ये बलि चढ़ रहा, हम खुखरी वही नहीं, चढ़ा रात में तो कहाँ वही तो संभव। मंदिरे में चाहिए सब बेर, तो हम सब लालगढ़ नहीं नहीं लालबंदी है, तो वही से अभी है, तो एम क्यू हमर सबके बात भऽ गेलै, ओकर देबे पड़े है, बिजली वाला के देबे पड़े है, दुनू क्लब के 7-7, 8-8 लाख रुपया ऋण रहि जाइ माथा पर। ए मने तऽ एतेक खर्चा बढ़ि जाइ छै से। एते अब जोड़ू ने, अथी बिजली इंडिया से अभी, भजन संध्या इंडिया से अभी, बिजली कहके मतलब जे उ लाइटिंग के व्यवस्था के लिए। हाँ, बिजली साउंड वो अपने के इंडिया से अभी ये न है ओहन क्षमता के, क्षमता के है अपने के काठमांडू में है, विराटनगर में है, तो उनकर सबके महग पड़ै छै, तऽ महंगे नजदीक पड़ै छै। नहीं, एक दिन के लागी जे 2 दिन का जेसीज में नहीं आबिए तऽ 1.25 लाख रुपया रही जी, एहिठाम खाली साउंड के। आ ये तो 10 दिन के लागी लेबे, आई लाइट साउंड सब रही 5 लाख में, 10 दिन के लागी, 12 दिन के लागी। तो ये बहुत ज़्यादा महंगा है, तो हमरा सबके मजबूरी में इंडिया से मंगाए पड़े। बिजली के सामान एते है नहीं जनकपुर में, अब जते ओकर सबके लगानी है, नया बिजली वाला करबी तो फेल भऽ जाइ। 1-2 बेर हम सब प्रयोगो कैले छी कि कुछ कम में मिल जाए, लेकिन फेल खा जाइ। तो जे पुरान के है ओकरे वृद्धि के हर साल वृद्धि हुई, अपने 20% वृद्धि हुई, हमर सबके एग्रीमेंटे हुई 20%। आब अगिलका बेर 20% दऽ के ओकरा से लेबै तऽ 8 से 10 लाख रुपया ऋण भऽ जाइ। तऽ ओ भरि साल हमसब ओहिसँ, यहाँ तक कि हमर सबके जे सदस्यता शुल्क जे 4 लाख रुपया अभी साल के, ओहो 4 लाख रुपया चलि जाइ ओहिमे। जी जी एहि दसैँमे हमसब की कैले छियै, अनदिनामे पैसा नहि उठबै छी, दसैँएमे रिन्यूअल करै छी ताकि ओ पैसा दसैँमे काम लगतै। काम लगे, हाँ। अनदिनामे उठतै तऽ खर्चा भऽ जेतै, तऽ दसैँएमे ओ पैसा काम लगतै। हमर सबके जे शटर संस्थाके जे शटर जे है ओकरो भाड़ा एहिमे इंक्लूड होइ, हमसब हाथमे लै छी, कहै छी बैंकमे अहाँ पैसा जमा करू। जे सब कैलकुलेटर में लिखऽ वाला सब छै से सब देख लो जे कते केना के खर्च मैनेज होइ नहीं छै। नहीं, तो उ नहीं जोड़त, उसे देखायत बोका को वृद्धि एत्ती को दाम ले एत्ती भैया, आ एको दिन नहीं देखले होबै कि नीचे लिखले होतै एस मालिक कते खर्चा पनी छ, तऽ संतोष भऽ जाए। लेकिन चुनरी में कान बहुते खर्चा होइ छै, चुनरी जे लोक सबके ओढ़ै छै, नेता सबके बेसी ओढ़ेलहुँ, ताहिमे बेसी खर्चा होइ छै। नहीं, सबके दाता रही की कहली, उनका कंसेप्ट कहता है कि कहिया हम लोग के बुरबक बना सकी। अरे माता के दरबार, अहाँ एक बात बताओ, जानकी मंदिर में जाओ, चाहे रामे मंदिर में, राजदेवी मंदिर के 1 मिनट लागी छोड़ दियो, या संकटे मोचन में जाओ, दर्शन करू, अहाँके हाथमे प्रसादी नहि देत तऽ कहत कि बाबा प्रसादी तनिका दऽ दऽ ने। हँ, लोकके इच्छा रहै छै जे दरबारसँ कनि तऽ प्रसादी दऽ, तऽ प्रसादी तऽ अहाँ जे चढ़ तऽ हम चढ़ेलियै तऽ हमरामे से लड्डू निकालने रहतै तब ने ओहिमे से तोड़िके देत। बाबाजी मन्दिर बेचके अहाँके देत? मन्दिर बेचके तऽ अहाँके प्रसादी नहि देत। तऽ हमरामे से निकालत एगो तऽ अहाँके हाथमे धऽ देत, ओहिमे से तोड़िके आधा आधा हुनका दऽ देतै। तऽ सब जगह से हमसब मांगि के लब छै माता के दरबार की कहलियै, हमरा लग ने कोई ने दोस्त ने कोई दुश्मन, जे माता के दरबार में अतै तिनका जे उनका छै हम स्वागत करै स्वागत छी। सम्मान करबै हम। जी, सएह भेल छै जे हाँ, स्वागत सम्मान हम सब माते के छी, काखा पाखा कुछो नहि, ई फलना है या ई चिलना है, ई चिलना है। ओहि जे माता के दरबार में अहाँ कहै छियै के नेता, बाहरों के आदमी अभी हमरा सबके जे मालूम है कि बाहर के वीआईपी कोई आ रहल है तऽ हमसब मंदिर पहुँचे छी, उनका दर्शन एहिसँ करा एकटा के सकारात्मक संदेश जाइ वही छै ने कहली। बाहर। हाँ, हाँ, कि वो अभी तो उनको सबके हमसब चुनरी अच्छा उनरी विनोद जी, चढ़ा के। एकटा आओर रहै छै जे खास कऽ महिला सबके सवालमे आ हुनका सबके जे जखन खोँइछ भरैत रहै छथिन, खोँइछ जे छै से बड्ड समय लगै छै। एक तऽ स्पेस कम भऽ जाइ छै, जतेक महिला सबके भीड़ रहै छै ताहि हिसाबसँ, तऽ एक कात तऽ कऽ देने छियै, पहिलेसँ बहुत व्यवस्थित भेलै, एहिमे कोनो दू मत नहि छै। लेकिन राजदेवी मन्दिरके पूर्व कात जे ओ पार्क छै जाहिमे अहाँ सब मेला लगबै छियै, ओहूठाम कमाइएके खोजै छियै, ओहिठाम नहि अथी कयल जा सकै छै? महिला सबके आनिकऽ ओतऽ राखिकऽ, कारण ओहूमे यदि व्यवस्थापन कऽ देल जाय तहन तऽ जल्दी भऽ जेतै। बड़ा बढ़िया बात कहलियै, हम चाहितो रहली कि एहने बात आवे। ये कंसेप्ट की है कि हम जब तक माता के अगाड़ी में नहीं करबै तब तक हमरा संतुष्टि नहीं होत। हम सब जे पीछे शेड में बनैले छी ना, नहीं जायला माने ही। अंगना में करब। आ अंगना में की समस्या, हम सब अंगना में करे दै छी, अंगनो में खोइछ भराई है। एहि साइड से जे हमर सबके जे बड़का गेट है राजदेवी मंदिर के प्रवेश द्वार, ओनी से महिला के प्रवेश रही। जी जी। आ जनक चौक से पुरुष के प्रवेश रही, दुनू आके अंगना में टकराई ही। तो एक तरफ से महिला चल गेल दर्शन करे आ एक तरफ से पुरुष दर्शन करके वो पीछे से निकास हो गेल, महिला के निकास राम मंदिर में है भऽ जाइ। तो हमसब चाहते रहे छी कि अंगना कनी खाली रहे आ ई पीछे वाला शेड में लोग सब भरे। तऽ एनी भरे आबेला नहीं आबेला चाही कि शेड में सब चाहैत रही। राम मंदिर में देखबै मोटी लाल खान के, नहीं हम अंगने में भरब। अंगने में नहीं भरब, जइए जे खिड़की लग महिला सब जे पूजा करे है ओते ओहिए साइड के भरि गेट में हम सब आके अहाँके जी, जी, वाह, वाह, वाह। कते बेर हमरा सबके नाहि के जाय पड़े है। जी, जी। उ जे की करी चौखट जे है, हाँ, हाँ। पहिलका गेट पुरनका माता के, ओहि चौखट लेना से हम सब कहते जे कैला एना करै छी, पाप लगब छी, अहाँ भरि रहल छी, हमरा नाहि के जाय पड़े, हमरा जानाइ जरूरी है ओहि मंदिर के भीतर। पार्क व्यवस्थित नहीं होए के कारण हम सब ओहो कन्विंस कर लेबै, लोग सब कन्विंस भऽ जाइ कि हम सब एनी घींच ले। अभी हम बतैले रहली ना कि ई तोड़ के हटाबे के आ पार्क के सौंदर्यकरण करके। लेकिन एगो और कंसेप्ट कि अगर ई नहियो टूटते गुठी वाला तो बेसी अरंगा लगते, तो ई नहियो टूटते तो पार्क के जे व्यवस्था छै, अभी हम मॉडल बनेले छी अपने के हम उपलब्ध करा देब। तो उ जे पार्क जब कनी सौंदर्यकरण तऽ भऽ ओकर अंगना के कनि और बड़का बना देबै। तऽ सौंदर्यकरण जभिए भऽ जेतै तऽ लोको के लगतै सर सफाइ अभी तऽ घास पात रही, मान लो हम बाहरिए देबै ने, मेघ चलि अभी थालो भऽ जाइ, तऽ कनि सौंदर्यकरण टाइपके होतै। आ ओ जभिए जे ओहिमे नीचे गोटी सब लागि जेतै तऽ लोकोके भरिमे हमसब पवित्र बना देबै आ लोक सबके अथी आग्रह करबै तऽ सब ओहोमे आबैमे दिक्कत, ओहोमे चलि अतै। एकटा आ ई मेला तमाशा कमाइ के ना है। अच्छा, भीड़ जुटाबऽ के, भीड़ हाँ, लगाबऽ। कोनो भी जगह जाउ अहाँके देवी स्थानमे या कोनो मेला छोटको लगे है तऽ खेल तमाशा एहि ला रही कि मेला 2 घंटा जमल रहे। अब नहीं तो लोग कहते गोर लगता सीधे चलि जाते। अब वैसे कि मेला से हमरा फायदा ना है जमले। अब वो ये देखियो लगभग 500 खाए पिए के लोग के दुकान रही, ओते परिवार जी रहल है। जी जी। लोग बच्चा के लगा कोई चाउमीन खाई, कोई आइसक्रीम खैलक, कोई नाश्ता खैलक, कोई गुपचुप खैलक, कोई ई खैलक, ओ खैलक। 500 परिवार के दसैँ में हम सब वही मेला से चलबबै छी। जी जी। आ क्लब के कोनो बेनिफिट नहीं है, क्लब के बेनिफिट एगो है गाड़ी सुने है। जी। अच्छा, राजदेवी मंदिर के जे खास कर महिला सब जे पूजा करै छै, खोइछ भरै छै, जी। ताहिठाम लाइव नहि देखायल जा सकै छै। राजदेवी मंदिर के भीतर हाँ। तऽ अहाँ नहि प्रवेश करऽ दै छियै, ओहिठाम अहाँके प्रोजेक्टर लगा कऽ यदि आगाँ दर्शनो करू आ पूजा कऽ सकै से नहि कयल जा सकै छै। खोइछ के? हाँ। खोइछ के तऽ लाइव होइत नहि, रही। खोइछ के लाइव होइ छै ने, लेकिन जखन ओ खोइछ के जे भरऽ वाली सबके भगवती के लाइव आगाँमे देखै आ तखन पूजा करै, तेहन अवस्था नहि भऽ सकै छै व्यवस्था भऽ सकैए। तऽ ओहिके लेल पहल किया नहि कयल जाय? तऽ उएह तऽ हमरा सबके एगो अथी समस्या है। ई जब तक नहि टूटतै, हमर सबके की है कि जे टूटि जेतै ने तऽ अगाड़ीमे जे पार्क जे प्रोजेक्टर जे लगेबै, पार्क के बजाय तऽ पार्क के बाहर में जे ई गुठी वाला दीवार खड़ा है, ओहि पर बड़का डिस्प्ले लगा के आ लोग जे एक खोंइछ जे रहतै भरैत, से देखैत रहतै कि माता ला हम खोंइछ मने भरि रहल आगामी छी। दिन मे ओ भऽ सकै छै। हँ, सब खोंइछ दूगो एक एकर प्रयोगो एक बार आओर कैले छी। पोरको कैले छी। तऽ कतऽ कैले छी? तऽ बहुत जे ज्यादा जे भीड़ भऽ गेलै ने, तऽ हमसब लस्सी के दोकान लग? नहि, ओ लस्सी के दोकान से बाहर भऽ गेल। राजदेवी मंदिर के भीतर की कैले रहियै कि जे पीढ़ी के बीच में जे देवाल है ना, तऽ इहो लाइन बना, एगो लाइन तऽ जे जनरल चलैए सब दिन पीढ़ी के अगाड़ी में है, से रहबे करे, आ एगो लाइन जे ई पुरनका गेट जे रहलक काठ वाला, पछिलका बाट, हँ। नहि नहि, एही से आगुओ से जे पीछे निकले छी। तऽ ओ की केले रहियै, ओ जे देवाल जे है माता के पीढ़ी ला, ओहि देवाल पर धऽ देली 55 इंची के कलर टीवी, कि अहाँ जा रहल छी, एहिमे दर्शन करै छी आ ओहे प्रसादी। तते ने हल्ला कऽ देलकै बादमे कि आब फोटो देखा के पूजा करबी, लाइन में ओ जबकि मंदिर में गेल है। ओ आ ओहिमे डिस्प्ले धऽ देले रही कि ओहो इहो लाइन चलतै आ इहो लाइन चलतै, दुनू लाइन चलतै, लाकि लोकके फास्ट भऽ जाय। आ ओ 55 इंची के टीवी लगा के माता के ओ लाइव रहै आ ओहिए प्रसादी ना छुअबै आ जाय। तऽ हल्ला भऽ गेलै बहुत। तऽ कहलियै चल मने ई लोको प्रयोग सबके कनि असंतुष्टि भऽ गेलै ताहि दुआरे। हँ, तऽ ई प्रयोग खतम। जी विनोद जी। दोसर, अब दोसर प्रयोग कि हमर सबके की सोचले छी कि जे पार्क में जे ओ अभी अहाँ कहलियै ने खोजि दिया, कि पार्के में हमसब खोजि के ले जा रहल छी। जब ओ पार्क बनि जेतै तऽ आ अगाड़ी में बड़का लगाए कम से कम 55 इंची के डिस्प्ले लगा के ओहिमे लाइव चलैत रहतै आ लोग खोजि भर देतै, अपन जे माता के दर्शन करे के है करैत रहत। आ महिला संतुष्ट एहि ला रहतै कि उनका तो ओनाहितो भीतर नहीं जा पबी, तो कम से कम ई मन में रहतै ने कि माता के गाड़ी माता सामने हम खोजि भरि रहल छी। हमर सबके है ई प्लानिंग में। विनोद जी, आब अंतिम अंतिम एकर सरियाबऽके हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ महाअष्टमी रातिमे की सब होइ छै खास कऽ? महाअष्टमी रातिमे अपनेके जे 2 बजे से जे मंदिर के जे पूजा शुरू होइ तऽ लगभग 2 घंटा 3 घंटा के पूजा रहै। ए मूल पूजा तऽ बलि प्रदान से पहिने? हाँ, बलि प्रदान से लगभग 3 घंटा 3.5 घंटा के पूजा रही। 3 किस्म 4 किस्म के पूजा हुई, सज कुमरा सबके चढ़ल, सब बलि सब शुरू हुई। ताहिके बाद 5 गो खस्सी अपने के माता के पीढ़िए पर चढ़ी। वही ठेहा रही लागल आ ओ 5 गो बलि चढ़ के पीढ़ी पर रखायल आ ओहिके बाद बाहर के शुरू भेल। पहिले 5 गो पीढ़िए पर चढ़ी। जी, आ एखन तऽ 4टा ठेहा बनायल गेल छै। जी। ओहिमे कतेक गोटे सब रहै छै सहभागी, काटऽवला सब? काटे वाला लगभग लगभग 100 कोई रही। 100 आदमी? 100 आदमी रही, लेकिन 20 से 25 आदमी फरियाली, सब एक्स्ट्रा रही कि ई थकि जेतै तऽ ई आधा घंटा के रेस्ट लेलक आ फेर चालू रहल। अच्छा, ई क्लब के आदमी सब तऽ आन दिन तऽ नहि कटै छै कतहु, केना काटि लै छै, केना सम्भव छै? ई सब माता के कृपा है। हमसब अपन अनुभव कहै छी, हम कटले तऽ कहियो नहि छी। हँ, पकड़ने तकड़ने छी कि नहि? हम सचिवो रही या चाहे महासचिवो रही चाहे अध्यक्षो रही, तऽ हम बेसी खड़ा हुई अथी में जे ठेहा पर से जे काटि के जे धरी ने, फेंके वाला में। कल फेंके वाला एक्सपीरियंस आदमी चाही। अहाँके खुखरी चलि रहल है आ खाँसी या मुरा जे फेंकलकै तऽ अहाँके मिल कहूँ मिल नहि जाय। 1 मिनट में 25 गो अहाँके फेंके के है। ओहिसँ कलेक्शन कऽ के 25 गो संबंधित आदमी के ला फेंके के है, तऽ ना तऽ की दोसर कोई उठा ले। जी जी। तऽ ओहोमे एक्सपर्ट सब चाही। हमसब तऽ धिये पुता से करी। आब बुझियौ 20-25 किलो के खस्सी रही, मुट्ठी में एना पकड़ लिया, एक हाथ में मुरा एना फेंकी, पहले तऽ भीतरे कटाई, तो गेट पे एना लात अड़ैले छी चौखट में आ ओहि से फेंके, एना उठा के एना फेंके। कहाँ से उ शक्ति अभी है वो मते जानथिन। अंदिना में तो एना उठब तऽ हकसक हकसक कर लग आ ओ सयो सयो खस्सी फेंक के फेर आधा घंटा के रेस्ट में गेली। ओ सब माता के इच्छा पर चली, नहीं तऽ अंदिना में नहीं सीख सकी। ई कतेक दिन तक अहिना पूजामे अपने सहभागी रहबै? हमसब तऽ आब रिटायरमेंट के तरफ छी। रिटायरमेंट के अथी एखनो सक्रिय छी पूरे? पूर्व अध्यक्ष भेलाके बावजूदो अहाँ सब छोड़ने नहि छी, पूजा पाठमे एतबे सक्रिय छियै, ओकर आयोजनासँ जुड़ले छियै। हमसब अभी दे रहल छी। आब जे जते जते नया नया युवा सब है ओकरा सबके सब हस्तांतरण कऽ देल। हमसब जे बीचमे जब भी बोलैलक, जे राय सलाह भेल, सुझाव भेल, जे अपना जते तक जानकारी दऽ देली आ सब जिम्मा लगा देली, सब अपन करी, लेकिन हमर सबके सहभागिता रहै है जे जब तक जे जरूरी मने पड़ल। अभिभावकीय भूमिकामे आबऽ जे सक्रिय भूमिका जे ओ सब लड़का सब कहिए रहल छै, अहाँ सब अभिभावकीय जे कतहु समस्या भेल तऽ मैनेज केलहुँ, अनुभव सेहो बड़ा काज करै छै। तऽ ओ चीज हमसब कऽ देलियै। दर्शकवृन्द, ई छलथि हे विनोद चौधरी जी आ हिनका सङ्गे आओर बहुत अनुभव सब छनि। राजदेवीय पूजाके विषयमे बहुत अनुभव, चूँकि आब हिनकर कार्यकालेमे एकटा बात अपने हमरा कहने छलियै जे कान शिविरके विषयमे जी जे हम चर्चा करब। कान शिविर बड़ा जनकपुरमे महावीरके कान शिविरके बहुत चर्चा भेल रहै, दूर दूरसँ लोकसब कान शिविरमे कराबऽ आयल छलै, किया बन्द भऽ गेलै? हम चालू से बंद तक के अवस्था के बता दै छी। हाँ, तकर बाद आब समापन करब। हाँ, हाँ, रामाशंकर महतो जी जे अध्यक्ष रहे तो उनका पाला में कान शिविर रहलै। आ कान शिविर के लेलकै सेहो हम बता दै छी। हम की कहलियै, हम केकरो जोर बेईमानी नहि करबै। हमरा बुझल है किशोरी साहु, किशोरी साहु वकील, हम की कर- हमहूँ ओतऽ रही, ताहि दुआरे कहि रहल हम छी। एगो पूर्व अध्यक्ष के नाता से हम किनको साथे बेईमानी नहीं करबै। हम अपना बड़ाई या हम अपन बुराई नहीं, जे ओहिमे सक्रिय है उनकर हम नाम लेबे टा करबै। हमहूँ गेल रही ओ शिविर के जखन समझौता कराबऽ में रही, भेंट करऽ तऽ किशोरी बुझल हम रही महासचिव, आ किशोरी जी से ओहि पदों से बेसी हमरा सबके अपन जान पहचान, निजियो जान पहचान रहे। रामचौक पर हुनकरो अथी ऑफिस आ हमरो दुकान। तऽ किशोरी जी कहलक से विनोद एना एना आ हुनका सब बुते संभव नहि भऽ पाबि रहल है। इम्पैक्ट नेपाल के एगो कान शिविर, तऽ इम्पैक्ट नेपाल तऽ बुझबो नहि करै, पहिला पहिला सुनला बच्चा आदमी 30-35 साल पहिले। तऽ कथी सर उ? तऽ एना एना कानके इलाज होतै जे तू सब करबह? तऽ हम कहलियै हँ हमसब करबै। की करय पड़तै हमरा सबके? तऽ डॉक्टर सबके खाना खियाबे पड़तो आ ओकर सुते उते के व्यवस्था करय पड़तो। हम कहलियै ढौआ उहो देतै ओ सबके? तऽ नहि ढौआ वाला नहि। हम कहलियै नहि नहि हम मंगलियो हन। हम कहलियै ढौआ तो देतै, हमरा सबके ढौआ नहि चाही, हमरा सबके तऽ सेवेके कामे अगर एहिके स्वास्थ्य सम्बन्धी कोनो अगर बेनिफिट होइ है तऽ ओहिमे हमसब एग्री छी। तऽ हम जाके अध्यक्ष जी से मिलबेली हुनका कि अध्यक्ष जी एना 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 करला चाही आ केहन देखियौ हमर सबके रहै बचपनके दोस्ते रहै। आ अध्यक्ष जी हमरा पर पूरा पूर्ण विश्वास करे, उनकर कार्यकालमे ओ हमरा से पूछले बिना लगभग लगभग कोनो डिसीजन नहि लै। जी जी। तो हमरा प्रति उनका विश्वास रहे आ उनको प्रति हमरा विश्वास कि हम जे रामाशंकर महतो जीके जे कहबै ओ हमर बात नहि काटता। हम लऽ के गेली मिलेली तो अध्यक्ष जी तैयार भेलै। हमरा कहलक तोरा बढ़िआँ लगे? हम कहलियै बहुत बढ़िआँ चीज है। तऽ हमसब पहिल शिविर अपने केली हॉस्पिटलमे, ओहि शुरुआत केलकै। नहि तऽ हमरा सबके कोनो पूर्वाधार रहै नहि। ओहिके लिए कुछ विवाद उवाद भेलै हॉस्पिटल से ओ सब। ओ आब की करी, ओ अपन क्लिनिक के पेशेंट सब लागे, हम तऽ कैले जनरल के लागी, आब ओकर सबके दोसर दोसर डिमांड होलै। तऽ हमसब अपने विश्वनाथ जी वाला धर्मशालामे दोसर साल से शुरू कऽ देली ऑपरेशन तॉपरेशन सब चीज। एहिए कैंप तैम्प बनाके सारा चीज महावीरे चौकमे होए लगलै। ओ चलैत गेलै, हमरा ईयर तक चललै। बादमे अपने की भेलै, उनकर सबके प्लानिंगमे कुछ चेंजिंग रहै। तऽ लहानमे एगो हॉस्पिटल खोललकै आ ई सब अथी शिविर लेनाइ लगभग लगभग बंद कऽ के यानी तराई तरफ दू चारि जगह पहाड़मे लऽ गेलै। अपनेके वीरगंजमे इनकर अपन निजी अस्पताल खुलि गेलै इम्पैक्ट नेपालके, रौथटमे है, सप्तरीमे है, लहानमे है हॉस्पिटल। तऽ ई सब लीज पर है। आ वीरगंज के अपने के उनकर अपन है। अपन भवन है, सारा चीज वही से संचालन है। महावीर युवा कमेटी में चलते रहे तऽ रेलवे स्टेशन में अपने के कान जाँचे के एगो अथी उ सब हेल्प डेस्क टाइप के मिललकै। तऽ ई सब कैंप लगेनाइ बंद कऽ देलकै, कहलकै कि आब जगह जगह तऽ सब संचालन करल। तैयो हम सम्पर्क में रही आ सम्पर्केमे नहि, खुशीके माता राज देवीके आशीर्वाद से आइयो हमरा भोरे बात भेल। अच्छा, आइयो बात भेल? आइयो बात भेल। हम बादमे अहाँके हम नंबर देखा देब। आइयो बात भेल। तऽ आइ हमहूँ दोसर घुमाके ओ कहलक विनोद जी मैले तो हामीहरूको त्यो त बन्द भइसक्यो सबै क्याम्प लिएर जाने वीरगन्जमा यस्तो छ यस्तो। हम कहलियै सर यस्तो हुनसक्छ कि यहाँ एउटा चाहिँ क्याम्प लगाउने अनि यहाँबाट रेफर भएकोलाई त काठमाडौँमा चाहिँ वीरगन्ज, अब त केन्द्र त वीरगन्ज, त वीरगन्ज निःशुल्कमा त्यहाँ उपचार हुने, इयरफोन दिने, त त्यसो बरु हुन सक्छ। अच्छा। त ऊ हमरा एगो अभिवारा की देलक कि अहाँ कोनो ऊ एच कि कथी कहलकै कोनो टाइपके कि जे एगो हमरा आदमी चाही जेकरा हम एक ट्रेनिंग देबै। अच्छा, जे ओतऽ अहाँके कनि हेल्प करत। हाँ, तऽ ट्रेनिंग देबै आ एहिसँ जे कैंप जे लगतै तऽ ओहिसँ जे रेफर करतै तकरा वीरगंजमे होयवला है कि रौतहटमे होयवला है कि काठमाण्डूमे होयवला है, तऽ एहिसँ हमसब रेफर करब। से ई मे हम सहमत छी। तऽ कहलकै जे अभी कनि पानि उनीके समय एनाहियो पानि है आ जे ई पानि उनी खत्म होई तऽ हम फेर जनकपुर आ रहल छी। जी। आ बीचमे जे आदमी सब जे हम बतियेली है, धर्मेंद्र जी के पालामे आयल रहै ओनाहिते घूमे, हम हमरा हमरा उनका से संवाद चले, तऽ ओ कहलकै कि जे धर्मेंद्र जी के पालामे आयल तऽ कमिटीमे हुनका सबके लगलै, परिवारोके लायल रहै, तऽ सब घुमा फिरा कराके दर्शन उर्शन कराके सब जे पॉजिटिव भऽ के गेलै। लेकिन उहे हुनकर सबके तऽ प्लानिंग रहै कि करैके नहि, हेल्प डेस्क टाइपके मात्रे करब, शिविर नहि चलबै, कैलाकि लहानोमे भऽ गेलै, राज बिराजमे भऽ गेलै। लेकिन आब कनिक फेर सकारात्मक वातावरण बनल। हाँ, तऽ आइ की कहली कि माताके दयासँ आइ बनल हँ कि जब हम ओकरा घुमाए कहली कि तू अइ अथी ने एगो कैंप लगो कि जइए से हम रेफर कऽ सकी। हम कहली केनाहितो घेराके जे अतै, ताहिके बाद जब जे फेर जुड़ि जेबै तऽ फेर तऽ आगे तऽ किछु ने किछु होइत रहतै। जी, चलू, एकटा बढ़िआँ सुखद बात कहलखिन हँ जे महावीर युवा कमिटीके बड़ा ऐतिहासिक कही जे या कही महत्वपूर्ण छलैए जे पूजा पाठमे तऽ सब दिन सक्रिय छलैहे, ओ दशमीमे मात्र नहि, दू बेर तऽ दशमीए रहै छै, विवाह पञ्चमीमे सेहो एकर बहुत बड़का भूमिका रहै छै, तिलकोत्सव करै छै, लगायतके भरि साल किछु ने किछु कार्यक्रममे शरीक रहै छै एकरा। हाँ, दूगो बीचमे हमर आरो कार्यक्रम रहै। अच्छा। ने अपनेके जनकपुरमे पहिल बेर राष्ट्रीय स्तरके क्रिकेट प्रतियोगिता हम अपने कार्यकालमे अपनेके 12 बीघामे संचालन केले रही। खेलकूदके एकटा टीमे छै। महावीर कमिटीके अपन महावीर क्रिकेट टीम है। जी, तऽ दर्शकवृन्द, विनोद जी संग हमसब बड़ी लम्बा बात केली, आओर विषयमे कोनो दोसर दिन सेहो बात करब। आ खास कऽ अहूँ सब दशमीमे लागल छी, अहूँ सबके पूजा पाठ बढ़िआँ जकाँ होय से कामनाक संग आ पुनः विनोद जीके बहुत बहुत धन्यवाद दै छी। धन्यवाद दैत आ मॉडल खबरके जे सुननिहार श्रोता सब छथिन उनको सबके विजयादशमी, दीपावली, छठिके बहुत बहुत शुभकामना देवला चाहै छी। धन्यवाद। आ विनोद जीके पुनः धन्यवाद संग हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।